मैं आई, मैं क्या क्या देख रही हूँ, क्या क्या सुन रही हूँ। ना जाने बेटी चंद्रा आज किस लिए फांसी लगा रही थी। हे महारानी, आज बेटी बोल रही है पिताजी आज लौलन फुलवारी जाना है, मोन में लिलसा लगा है। आज बेटी छोटी है, ये पढ़ने लिखने में पढ़ने लिखने वाला है, कोई भोजन में कमी नहीं है, लेकिन क्या चीज इस शौक को ही शौक हुआ। लौलन फुलवारी में ए चुहरमल का पहरा दिया है, क्यों बाघ हरिण का पहरा है। चुप चुप, मोबाइल करो, हमरा गुस्सा उठल जाइ छै। आ मान के चलो मलकन एके गो ने बेटी छै। एक सही देखी ने, एक बेटी छै, जाइल देते रहे। वएह दिन हम तोरा कहै रहियो रे। हाय की कह रही रे ओहि दिन में? हैं? की कह रही? से तू ओ दिन के भूलि गेलही। हाय तू का कुछ कहली हमरा? वएह दिन ने तोरा कहलियो मलकन तऽ तों देह गिरा देलहो। हाय की कहली रे हमरा दे गिरा देली? अखन जे ओहि दिन में तों एक दर्जन जन्मे लथो रे। हाँ हाँ बोल ने।